आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत स सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के ज्योति बनल रहे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात सभोपदेशक के पोथी के आखिरी अध्याय में पहुँच गेल छी। एहि क्रमबद्ध अध्ययन में, एहि क्रमबद्ध बाइबिल अध्ययन के दिन अर्थात आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अध्ययन समाप्त कऽ देब। जेना हम बेर बेर अहाँसँ बाजैत रहैत छी कि केओ पवित्र पोथीके अध्ययनक समाप्त नहि कऽ सकैत छथि, मुदा क्रमबद्ध अध्ययनमे आजुक दिन हमरा सब एहि पोथीके आखिरी अध्यायमे, आखिरी प्रभागमे पहुँच गेलहुँ हेँ। अर्थात अध्याय 12 मे हमरा सब देखब जे जीवनक संतोख देबाक लेल ओ बहुत प्रकारक अनुसंधान कयलथि कि तऽ सुलेमान शायद ओ एकमात्र एहन मनुख छलाह जे ओ सब प्रकारक खोज कयलथि, किएक तऽ पिता परमेश्वर हुनका सब तरहसँ समृद्ध कयने छलाह, ज्ञानसँ, बुद्धिसँ, सामर्थ्यसँ, धन सम्पत्तिसँ। एहि द्वारा ओ सब प्रकारक अनुसंधान करऽमे सफल भेलाह, मुदा वएह अनुसंधानमे हुनका किछु नहि भेटलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख बहुत तरहक अनुसंधान तऽ करैत छथि, मुदा हुनका संतुष्टि नहि भेटैत छनि, किएक तऽ जहन ओ सार्थकतामे नहि रहैत छथि, जहन ओ अनेरे एम्हर ओम्हर भटकैत छथि, तऽ इएह हुनक गति होइत छनि। ओ प्रकृति आ प्रकृति के विज्ञानक के खोज कयलथि। ध्यान दियौक, ओ प्रकृति आ प्रकृति के विज्ञानक के खोज कयलथि। आजुक युगमे एहन बहुत लोग छथि जे प्रकृति के साथ सामंजस्य बनेबाक के प्रयास कऽ रहल छथि, मुदा ओ एहि बातमे सफल नहि भऽ रहल छथि। सुलेमान तकरा बाद धर्म विज्ञानक दिस जाइत छथि, तकरो ओ अनुसंधान कऽ के देखैत छथि, अहूमे हुनका संतुष्टि नहि भेटैत छनि। ओ धर्ममे खाली विधि विधानक पाबैत छथि आर दोसर कोनो बातक नहि देखैत छथि। तकरा बाद ओ मनमे एहि बातक उत्तर खोजनाइ आरम्भ कऽ दैत छथि जे ओ अन्तमे नीक जिनगी कोना कऽ पाबैक, तकरा ऊपर ओ विचार करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। आगाँ हमरा लोकनि देखैत छी कि नैतिक बातक दिस ओ विचार करैत छथि, विचारे ने अनुसंधान करैत छथि, मुदा अहूमे हुनका संतुष्टि नहि भेटलनि। सुलेमान अंतिम प्रयास आ अंतिम बातक एहि तरह देखैत छथि, मुदा कालांतरमे जहन ओ हारि गेलाह तहन ओ आगाँ बढ़ि कऽ आ प्रभुके चरणमे आबैत छथि। हमरा लोकनि अंतिम अध्यायमे एहि बातक देखैत छी। एहि अध्यायमे युवाक आ वरिष्ठ लोकक जे संसारमे छथि, युवा लोक छथि, वरिष्ठ लोक छथि, हुनका एहि बातक बुझबाक छनि दुनूके कि परमेश्वरक बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ सुलेमान आब अखन उम्र दराज भऽ गेल छथि। ओ युवा पीढ़ीक लोकक बाजि रहल छथिन कि अहाँके की करबाक अछि। सभोपदेशकक पोथी 12 अध्यायके 1 पदक देखियौ, अपन जवानीक दिनमे अपन परमेश्वरक स्मरण राखू, एहिसँ पहिने कि विपतक दिन आ बरखक आबेक, तहन अहाँ बाजी जे हमर मन एहिमे नहि लागैत अछि। एहिठाम बड़ स्पष्ट रूपसँ ओ युवा पीढ़ीके स्मरण दिया रहल छथि, बता रहल छथि कि एहिसँ पहिने कि विपतक दिन आ बरख आबेक, तहन अहाँ बाजू जे हमर मन एहिमे नहि लागैत अछि। ओ युवा पीढ़ीसँ बाजि रहल छथि कि अपन पूर्ण जवानीके दिन अपन प्रभु, अपन सृष्टिकर्ता यहोवाके दऽ दियौक। एहिसँ की हैत कि अहाँ अपन युवावस्थाके पूर्ण आनन्द उठा सकैत छी। एहिसँ की हैत, अहाँक मनक जतेक उड़ान अछि तकरा अहाँ अपन प्रभुमे पूर्ण कऽ सकैत छी। एहिसँ की हैत कि अहाँक जे जिनगीक उद्देश्य अछि तकरा अहाँ प्राप्त कऽ सकैत छी। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे केओ युवा पीढ़ीमे एहि तरहक मानसिकता राखैत छथि, अर्थात प्रभुक आगाँ राखैत छथि, हुनका बड्ड सन्तुष्टि भेटतनि, हुनका बड्ड सन्तुष्टि भेटैत छनि। सुलेमान बाजि रहल छथि जे परमेश्वरक लग चलू, किएक तऽ परमेश्वरक बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। अहाँ युवा छी, एहिसँ की अहाँ काल्हि वृद्ध भऽ जायब आ काल्हि वृद्ध भेलाक बाद अहाँ एहि संसारसँ विदा भऽ जायब। कोनो जरूरी नहि जे अहाँ युवा अवस्थामे एहि संसारसँ विदा नहि भऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि रोज बहुत लोकक युवावस्थामे मुएत देखैत छी। बहुत लोक अपन युवा अवस्थामे एहि संसारसँ विदा भऽ रहल छथि। केओ बीमारीके कारणे, केओ कोनो तरहक दुर्घटना भेलाके कारणे, तरह तरहक बात। किएक तऽ जहन हुनक दिन पूरा भऽ जाइत छनि हुनका एहिठामसँ जाय पड़ैत छनि। परमेश्वरक लेल निर्णय लिअ। ई बात बड स्पष्ट रहबाक चाही जे अहाँ एहि काजक किएक करब। सुलेमान एहि बातक बड नीक रीतिसँ बता रहल छथि। सुलेमान खूब बुढ़ापाक दिस ताकैत छथि आ बुढ़ापाक तस्वीरक एहिठाम रंगारंग रीतिकोणसँ दृष्टिकोणसँ राखैत छथि आ ई तस्वीर बड नीक अछि। आ ओ बता रहल छथिन कि अहाँ बुढ़ापामे नहि घबरायब, किएक तऽ अहाँक उद्धारकर्ता जे अखन धरि अहाँक रखवाली केने रहथि, बुढ़ापामे सेहो ओ अहाँक रखवाली करतथि। एहि बातमे एको रत्ती सन्देह स्वयंमे नहि आनब। पहिल बेर अहाँ बता रहलहुँ हेँ से बात नहि, एहि बातक हमरा लोकनि आर बहुत बेर सुनने छी कि ओ नेन्हाके प्रभु छथि, ओ युवा लोकक प्रभु छथि, ओ वृद्ध लोकक प्रभु सेहो छथि। किएक तऽ जे केओ वृद्ध छथि हुनको पिता वएह छथिन। देखैत छी तऽ बड खराब लागैत अछि कि देख कऽ, जहन हम देखैत छी बहुत युवा लोकसभ अनर्गल काज कऽ रहल छथि, जाहि काज करलासँ हुनक माय बाबूके मूड़ी झुकैत छनि आ हुनक नैतिक पतन भऽ रहल छनि। हम धर्ममे रुचि नहि लैत छी से बात नहि, किएक तऽ विधि विधानक बात हमरा बड रास नहि आबैत अछि सेहो बात नहि हम पसन्द करैत छी। मुदा खाली विधि विधान करलासँ धर्मक काज आ वास्तवमे जे धर्मार्थ अछि से पूर्ण नहि होइत अछि। आब अहाँ देखियौ आगाँ पद 2 के ओहि बुढ़ापाक बड स्पष्ट तस्वीर झलकैत अछि, लागैत अछि। एहिसँ पहिने कि सूरजक इजोत आ चन्द्रमाक आ तारागणमे अन्हार भऽ जाइक आर बरखा भेलाक बाद और मेघ पुनः घर लेक। एहि बातक अहाँ एहिठाम पढ़ि कऽ देख सकैत छी 12 अध्यायके 2 पदमे। अहाँ हमरा संगे 2 पदक देखियौ। एहिठाम एहि रीतिसँ बतायल गेल अछि, एहिसँ पहिने कि सूरजक इजोत आ चन्द्रमाक आ तारागणमे अन्हार भऽ जाइक आर बरखा भेलाक बाद आर मेघ पुनः घेर लैक। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 12 अध्यायके 2 पदमे। की हुनक अर्थ ई छनि जे सूरज आ चन्द्रमा आ तारागण की अवस्थामे छथि, अपन इजोत ओ गमा देतैक? की हुनक अर्थ एहिठामसँ समाप्त भऽ जेतैक? तारागण जे एहिठाम छथि, की हुनक स्थिति बदलि जेतैक? ओ एहिठाम नहि रहतथि। पिता परमेश्वरक इच्छा पर निर्भर करैत अछि कि ओ चन्द्रमाक आ तारागणक आ सूरजक कतेक दिन धरि एहि संसारमे राखने छथिन। देखल जा सकै छै जे जवानीके अवस्थामे जतेक नीक काम अहाँ कऽ सकै छी तकर बेसी आशीष अहाँके भेटत, किएक तऽ वृद्धावस्थामे आर दोसर कोनो चारा लोकके लग रहते नहि छै। तैँ ओ धर्मक काज करनाइ, नीक काज करनाइ शुरू कऽ दैत छथि कि चलू कमसँ कम अपन जिनगीके अन्तिमो कालमे तऽ किछु नीक काजक कऽ कऽ एहिठामसँ विदा ली। ई एकटा उद्देश्य मनुखक बनि जाइत छनि। मुदा परमेश्वर चाहैत छथि कि अहाँके सम्पूर्ण जिनगी खूब आत्मिक रहैक, खूब आनन्दित रहैक, खूब पवित्र रहैक। ओहि कालमे घरक पहरुआ काँपत आ बलवंत ओहिठाम झुकि जायत और ओहिठाम पिसनहरिया कनेक रहलाके कारणे काज छोड़ि देतीह आ झरोखासँ निहारे वाली आन्हर भऽ जेती। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी सभोपदेशकक पोथी 12 अध्याय तकर 3 पद। एहिठाम बतायल गेल अछि कि जवानी आ बुढ़ापा के की अर्थ अछि, जवानी आ बुढ़ापा के मध्य में कोन तरहक स्थिति आ परिदृश्य होइत अछि तकर विश्लेषणक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। एहि पदक जँ अहाँ आखिरी प्रभागके देखबै तऽ पायब एहि तरहसँ कि पिसनहरिया कनेक रहलाके कारणे काज छोड़ि कऽ चलि जेतीह आ जे झरोखासँ निहारे वाली आन्हर भऽ जेती, अर्थात ओ आब युवावस्थामे नहि छथि, ओ वृद्ध भऽ गेल छथि। तहन अपन वृद्धावस्थामे जे निहारऽवला काज ओ करैत छली आब हुनकासँ नहि भऽ रहल छनि। ओ जे निहारऽवला काज करैत छलाह आब हुनकासँ नहि हेतनि, किएक तऽ उमिर भऽ गेल छनि, सब किछु समाप्त भऽ गेल छनि, अर्थात हुनक देहिक दशा बड कमजोर भऽ गेल छनि। एहिठाम बड नीक चित्रण अछि। कोनो वृद्ध एहि बातक बुझि सकैत छथि जे खटिया पर बैस कऽ अपन जवानीके दिनक स्मरण कऽ रहल छथि कि हुनक जवानी कोन तरहक रहनि। एहि तरहक पछतावाके कोनो जरूरत नहि थिक। अहाँ प्रभु यीशु मसीहके जँ अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छी तऽ एहि तरहक निराशामे डुबबाक कोनो आवश्यकता नहि अछि। सुलेमान एहिठाम पूर्ण आत्मिक सन्देश दऽ रहल छथि अपन आखिरी अध्यायमे। दोसर कुरिन्थियोक पोथी 5 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि कि लाभांश एहि तरहक कथाके स्पष्ट करैत अछि, अर्थात वृद्धा अवस्थाक स्पष्ट मूल्यांकन सुलेमान एहिठाम कऽ रहल छथि। आ प्रभुमे ओहि कथाक अहाँ सेहो बुझि रहल छी। हमर विचारमे अहाँ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझि रहलहुँ हेँ। अहाँके वृद्धावस्था भऽ गेल अछि, आब अहाँके धियापुता जवान भऽ गेल अछि। जे काज अहाँ करैत छलहुँ हेँ आब वएह काज अहाँके धियापुता कऽ रहल छथि, किएक तऽ हुनका अहाँ नीक शिक्षा नहि देलियैक, किएक तऽ हुनका अहाँ प्रभुक सङ्गे रहबाक कोनो ज्ञान नहि देलियनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका जिनगीमे ई काज भऽ रहल छनि आ सड़कक दिशक केबाड़ बन्द भऽ जायत आ चक्की पिसबाक शब्द कम भऽ जायत आ भिनसरे चिड़ैक बोलते एक उठि जयलाह आ हम समस्त गवाहीवला शब्द अहाँसँ थमि जायत बा सब किछु मिझा जायत। एहि बातक अहाँ पद 4 के जँ पढ़बै तऽ स्पष्ट कऽ सकैत छी। एहिठाम हमरा सङ्गे अहूँ देख सकलहुँ हेँ पद 4 के, देखियौ हमरा सङ्गे सभोपदेशकक पोथी 12 अध्याय तकर 4 पद। ई एहि पोथीके आखिरी अध्याय अछि। आब एहि तरह एहिठाम लिखल गेल अछि, आ सड़कक दिशक केबाड़ बन्द भऽ जायत आ चक्की पिसबाक शब्द कम भऽ जायत आ भिनसरे चिड़ैक बोलते एक उठि जेताह आ समस्त गाबऽ वालीक शब्द धीमा भऽ जायत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि गलीके केबाड़ बन्द भऽ गेल अछि, किएक तऽ आब अहाँ वृद्ध भऽ गेलहुँ हेँ, आब अहाँके लेल के केबाड़ खोलत। जहन अहाँ युवा छलहुँ हेँ, जहन अहाँ सुन्दर छलहुँ हेँ, अहाँके देखबाक लेल बहुत लोक केबाड़ खोलैत छलीह। अहाँ जहन ओम्हरसँ जाइत छलहुँ हेँ तऽ बहुत लोक आशाक नजरिसँ अहाँके ताकैत छल। आब तऽ अहाँ वृद्ध भेलहुँ हेँ, आब अहाँके के ताकत। भऽ सकैछ कि अहाँके देख कऽ ओ आर केबाड़ी बन्द कऽ लेत जँ केबाड़ी खुजलो हैत। वृद्धावस्थाके अवस्था, वृद्धावस्थाके व्यवस्था, वृद्धावस्थाके असमंजसता, वृद्धावस्थाके एहन कारगर उपाय एहिठाम बताओल गेल अछि। एहन चित्रण कयल गेल अछि जे मनुख कमजोर भऽ जायत एहि बातके सुनि कऽ। मुदा हम इएह कहब आ परमेश्वरक वचन इएह कहैत अछि कि स्वयंके कमजोर नहि करियौक, किएक तऽ परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक बड स्पष्टताके साथ बताबैत अछि। कालान्तरमे ई बात भऽ जायत, आब संगीत आ संगीत वाली गाबऽ वाली जे अहाँके सुनाबैत छली गाबि कऽ आब अहाँके नहि सुनायत। अहाँ जिनका गाबि कऽ सुनाबैत छलहुँ हेँ आब ओ नहि सुनत, किएक तऽ ई बात आब ओहिठामसँ चलि गेल अछि। जे अपन बातक नहि बुझैत अछि, किएक तऽ आब अहाँ वृद्ध भऽ गेलहुँ हेँ। आ ई बात बड स्पष्टताके साथ, बड महानताके साथ एहिठाम स्पष्ट पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल अछि। वृद्धावस्थाक इएह मनोवैज्ञानिक प्रभाव सेहो थिक। हमरा सभक कोनो मनोवैज्ञानिक प्रभावक दिस नहि जेबाक अछि। जहन अहाँ अपन यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ, जँ अहाँ अपन यीशुके एहि बातक ऊपर भरोसा दऽ देलहुँ हेँ, तऽ आब अहाँके डेराबैके कोनो आवश्यकता नहि थिक। आ जे ऊँचा छथि हुनकासँ डर लागल रहत, आर जे बाटमे डेराबयवला वस्तु मानल जाइत अछि, आओर बादामक गाछ फूलत, आओर हड्डियो भरि गेल अछि, आओर भूख बढ़यवला फल पुनः काज नहि देत, किएक तऽ मनुख अपन सदाक घरक दिस जेताह आओर कान हुनक खतम भऽ जेतनि, सड़क पर एम्हर ओम्हर ओ की करताह। एहि बातक अहाँ सभोपदेशकक पोथी 12 अध्याय के 5 पद में पढ़ि कऽ देख सकैत छी। एक बेर आर देखियौ हमरा संगे एहि पदके। आ जे ऊँचा छथि हुनकासँ डर लागल रहत, आर बाटमे डेराबयवला वस्तु मानल जायत, आर बादामक गाछ फूलत, आर हड्डियो भरि लागत, आर भूख बढ़ाबयवला फल पुनः काज नहि देत, किएक तऽ मनुख अपन सदाक घरक दिस जेताह, आर कानै आ पीटैवला सड़क पर एम्हर ओम्हर करताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एहिठाम मृत्युके बड स्पष्ट चित्रण कयल गेल अछि। ओ बता रहल छथि कि आब अहाँके विदागरीके काल आबि गेल, आब अहाँ विदा भऽ रहलहुँ हेँ, अर्थात आब एहिठाम एहि संसारसँ अहाँके सम्बन्ध टूटि गेल, एहि संसारसँ आब अहाँके पुनः सम्बन्ध नहि जुड़त। तहन अहाँके पछतावा हैत कि हम अपन जवानीके अवस्थामे अपन सृजनहाराके, अपन परमेश्वरके, अपन सृष्टिकर्ताके, अपन उद्धारकर्ताके, जे हमरा सत हृदयसँ प्रेम करैत छलाह, हुनका बिसरा देने रहियनि। अब हम की कऽ सकैत छी, किएक तऽ हमर अब विदाइके काल आबि गेल अछि। एहि तरह हमरा सब गोटेके पछताबैके आवश्यकता नहि थिक, किएक तऽ हमरा सब अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहके ग्रहण कऽ चुकलहुँ हेँ आ हुनके अपन मानि कऽ आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ। किएक तऽ आब वएह हमरा सभके साहेब बनि गेल छथि, वएह अब हमरा सभके दुल्हा छथि, वएह अब हमरा सभके मित्र छथि, वएह अब हमरा सभके सब किछु छथि। एहि तरहक मनोवृत्ति जहन अहाँके हृदयमे आबि गेल, एकर मतलब अछि कि परमेश्वरके प्रेम अहाँके जिन्दगीमे आयल, परमेश्वरके ओहि महान बातक, ओहि महान काजक अहाँ एहिठाम देख सकैत छी। ई अवस्था बताबैत अछि जे मृत्यु बा नजदीकी बा कोनो बात अहाँके परमेश्वरक प्रेमसँ अलग नहि कऽ सकै छै। ओहि कालमे चानीके तार 2 टुकड़ा भऽ जायत। देखियौ एक बेर, ओहि कालमे चानीके तार 2 टुकड़ा भऽ जायत आ सोनाके कटोरा टूटत आ सोताक लगमे घड़ा फूटत आ कुण्डक लगमे रहट टूटि जायत। सभोपदेशक पोथी 12 अध्याय तकर 6 पद एहि तरह कहैत अछि। हमरा संगे अहाँ देखियौ, एहि पदके हम अहाँके लेल पढ़ऽ चाहैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देखियौ आ नहि तऽ ध्यानसँ सुनियौक। ओहि कालमे चानीके तार टूटत आ टुकड़ा टुकड़ा भऽ जायत, सोनाक कटोरा टूटत आ सोताक लगमे घड़ा फूटत आ कुण्डक लगमे रहट टूटि जायत। एहिठाम देहीक अंगक विषयमे बताओल गेल अछि। ध्यान दियौक, एहिठाम देहीके अंगक विषयमे बताओल गेल अछि। अहाँ जानै छी बुढ़ापामे कहियो हाथमे दर्द, कहियो पैरमे दर्द, कहियो माथामे दर्द, कहियो देहीमे दर्द, कहियो छातीमे दर्द, तरह तरहके तकलीफ अहाँके हैत। कहियो आँखिसँ नहि सूझत, कहियो चानीसँ नहि देखाइ पड़त, तरह तरहक बात। एहिठाम जे मीनक ताराके विषयमे बतायल गेल अछि, दोसर गपमे एहिठाम जे चानीके ताराके विषयमे बताओल गेल अछि ओ थिक रीढ़के हड्डी। जे सोनाक घड़ा बताओल गेल अछि ओ थिक हमर वा अहाँक माथा, जे दिमागी काज करैत अछि। किएक तऽ जिन्दगीमे आ जिन्दगीके आखिरी प्रभागमे ई बात काज करनाइ बन्द कऽ दैत अछि। ई एकटा जिन्दगीके सात्विक विधा थिक, ई जिन्दगीके एकटा महान विधा थिक, ई जिन्दगीके एकटा एहन प्रभाग थिक जाहि प्रभागमे आबि कऽ मनुख स्वयंके बड कमजोर बुझनाइ आरम्भ कऽ दैत अछि। किएक तऽ एहि कालमे अहाँ आर किछु नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके हाड़ मांस सब कमजोर भऽ जायत, अहाँक देही कमजोर भऽ जायत, अहाँके चलनाइ फिरनाइ मुश्किल भऽ जायत। ई थिक वृद्धावस्था के एकटा चराचर दृश्य। आ हृदय में अनेरे बहुत तरह के विहंगमता आयत, मुदा ओहि विहंगमता सँ अहाँके कोनो फायदा नहि हैत, किएक तऽ परमेश्वर जानैत छथि कि आब अहाँके एहिठामसँ चलै आ चलाबै के बेरिया भऽ गेल अछि। अहूँ सुनने होबेक कि अब तऽ भेल चलै चलाबै के बेरिया, अब किछु नहि हैत एहिठाम रे भैया। हमरा लोकनि एहि तरहक बात सुनैत रहैत छी, एहि तरहके कहावत सुनैत रहैत छी। मुदा जहन चल चलाबैके बेरिया भऽ गेल तहन आब अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके शरीर स्थूल भऽ गेल, अहाँके शरीर कोनो काजक नहि अछि, अहाँ अनेरे एम्हर ओम्हर जा रहलहुँ हेँ। एहिठाम सुलेमान प्रभुके भक्त एहि बातक बड़ स्पष्टताके साथ बता रहल छथि, एहि सत्यक उजागर कऽ रहल छथि कि आब अहाँके जिंदगीके वास्तविकता इएह थिक कि आब अहाँके एहिठामसँ विदा होयबाक अछि। जँ अहाँ अपन जवानीमे अपन प्रभुके लेल किछु काज केने रहितहुँ तऽ एहि तरहके पछतावा अहाँके जिंदगीमे नहि आयत। तहन माठ जँ के त्यों माठमे मिल जायत। आगाँ 12 अध्याय के 7 पद एहि तरह कहैत अछि, तहन माठ ज्यों के त्यों माठमे मिल जायत आर आत्मा परमेश्वरक लग जे ओकरा देने रहनि घुरि जायत। एहि पदक जे इएह कहियो हम पढ़ैत छी तऽ हमर मन बड गंभीर चिंतनमे चलि जाइत अछि। एहि तरह एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि तहन माठ ज्यों के त्यों माठमे मिल जायत आर आत्मा परमेश्वरक लग जे ओकरा देने रहत घुरि कऽ चलि जायत। आत्मा नहि सुतैत अछि आ नहि एहिठाम ओ आराम करैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीसँ सीख रहल छी आ जे केओ एहि पोथीसँ आत्माके सुतबाक सम्बन्धमे बतौने छथि ओ एहिठाम धरि पहुँचल हेता, आगाँ नहि पहुँचल हेता। आत्माक काज सुतनाइ नहि अछि, मुदा आत्माक काज काज करनाइ अछि। देही सुति जाइत अछि, आत्मा और हृदय आ प्राण जे अहाँ बुझैत छी से कहियो नहि सुतैत अछि। परमेश्वरक लग ओ घुरि कऽ चलि जाइत अछि जे तकरा अहाँके देने रहथि। एहि बातक सत्यापनक लेल अहाँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 8 पदके सेहो देख सकैत छी। लिख कऽ राखि लिअ, जँ अखन स्मरण नहि रहत बा अहाँके लग जँ अखन पोथी नहि अछि तऽ लिख कऽ राखि लिअ। दोसर कुरिन्थियोक पोथी, एक बेर आर सुनियौ, दोसर कुरिन्थियोक पोथी 5 अध्याय के 8 पद एहि बातक बताबैत अछि, तैँ धाड़स बान्हैत रहैत छी आर देहीसँ अलग भऽ कऽ प्रभुक संगे रहनाइ आरो उत्तम नीक बुझैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ, दोसर कुरिन्थियोक पोथी 5 अध्याय के 8 पद। आदमक गति सेहो इएह भेल रहनि। आदमके अर्थ इएह भेलैक जे मनुक्खके जाय पुरुषके पिता परमेश्वर पहिल बेर बनौने रहथि, अर्थात पहिल पुरुषके जे ओ बनौने रहथि हुनका आदम कहल गेल छनि। आदमोक गति इएह भेल रहैक। हमरो सभक गति इएह हैत जँ हमरा सब परमेश्वरक संगे नहि रहब। आत्मिक दुख नहि दियौक आत्माके, मुदा दैहिक दुख सहि कऽ एहि संसारमे रहियौक, जाहिसँ परमेश्वरक नजरिमे अहाँ खूब नीक बनल रहब। एहिठाम वृद्धा अवस्थाक बड़ स्पष्ट चित्रण हमरा लोकनि देख रहल छी। एहि बातक सुनि कऽ जे हमरा सब गोटेके एहि देहीके की गति हुअ जा रहल अछि, एहि गतिमे रहि कऽ की अहाँ प्रभुके सेवा कऽ सकलहुँ हेँ, की एहि गतिमे आबि कऽ अहाँ अपन उद्धारकर्ताके लेल किछु कऽ सकलहुँ हेँ। तैँ जे केओ युवा छथि, जे केओ अखन जवान छथि, हमर बहिन होथि चाहे हमर भाय होथि, ओ अखन प्रभुके लेल बहुत किछु कऽ सकैत छथि। विशेष कऽ कऽ हुनक हृदय बहुत उमङ्गसँ भरल रहैत छनि। तैँ युवा भाय बहिन बहुत किछु अपन प्रभुके लेल कऽ सकैत छथि। सभोपदेशकक पोथी 12 अध्याय के 8 पद हमरा लोकनि देखब। उपदेशक बाजैत छथि, सब किछु व्यर्थे व्यर्थ आ सब किछु व्यर्थ अछि। एक बेर आर ध्यान दियौक, एहिठाम उपदेशक बाजि रहल छथि सब किछु व्यर्थ अछि, व्यर्थ अछि, सब किछु व्यर्थे व्यर्थ अछि। आजुक अध्ययन और एहि पोथीके अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।